हम मुकेश कुमार झा स्वागत करै छी अहाँ सब गोटेके अपन एहि आजुक वीडियोमे आओर आशा करै छी जे सब कुशल हैब आओर सभक कुशलताके कामना संग हम अबै छी आजुक विषय पर। तऽ आजुक जे हमर विषय अइ ओ ई अछि जे जाहि हिसाबसँ समय आगू बढ़ि रहल छै, समय बदलि रहल छै, ओहिके अनुसार हमरा अहाँके सब गोटेके अपना अन्दर एकटा बदलाव अननाइ जरूरी छै। बदलाव कहैके हमर संकेत ई अछि एहिठाम जे अपना आपके एजुकेटेड बनेनाइ, अपना आपके मॉडर्न बनेनाइ, अपना आपके स्टाइलिश बनेनाइ, अपना अन्दर जे छै से ड्रेसिंग सेंस होइ या अपन बजैके कला होइ, कोनो भी स्किल होइ, मतलब जे भी समयके आइके डेटमे रिक्वायरमेंट छै, डिमांड छै, ओहि हिसाबसँ अपना अन्दर बदलाव अनैके जरूरत छै। लेकिन सबसँ गहन बात हम एहिठाम ई कहऽ जा रहल छी जे जे भी बदलाव अहाँ अपना अन्दर अनलहुँ हँ समयके हिसाबसँ, किया कियाकि ई समय जे बदलि रहल छै धीरे धीरे, तऽ ओहिके हिसाबसँ अपना आपके भी बदलनाइ जरूरी छै। तऽ लेकिन जे भी बदलाव अहाँ अपना अन्दर अनलहुँ हँ ओकरा ओहि बदलावके देखबैके लेल अहाँके ओहिके लेल समय, स्थान मतलब जगह आओर परिस्थिति होइ छै। आब एकर कहैके तात्पर्य हमर ई अछि जे अगर बहुत ज्यादा अहाँ मॉडर्न भऽ गेलहुँ, बहुत ज्यादा अहाँ स्टाइलिश भऽ गेलहुँ, अहाँ अपन ड्रेसिंग सेंस अहाँ बहुत ज्यादा बदलि लेलियै, अहाँ बहुत ज्यादा अपडेट भऽ गेलहुँ या कते भी परिवर्तन अहाँ अपना अन्दर अनलहुँ हँ, तऽ ओकरा देखबैके, ओकरा शो करैके एकटा जगह होइ छै। फेरसँ दोहरा रहल छी हम, समय होइ छै आओर परिस्थिति होइ छै। किया? कियाकि जहन अहाँ ओ समय आओर परिस्थितिके आओर जगहके नहि बुझबै आओर अपन ओ बदलावके अहाँ देखेबै तऽ ओतऽ अहाँके उपहास हैत, ओतऽ अहाँके मजाक उड़ायल जायत आओर ओतऽ अहाँके नीचो देखायल जा सकैए। लेकिन अहाँ ओहिठाम की करै छियै अपना बचावमे, अगर अहाँ बदलाव कोनो भी अपन देखबऽ लगै छियै तऽ अगर अहाँ ऊपर हँसी होइए या अहाँके उपहास कयल जाइए, अहाँके मजाक उड़ायल जाइए, अहाँके नीचा देखायल जाइए, तऽ अहाँ फेर अपना आपके चेंज कऽ के कहै छियै I don't care, हम कोनो एहि चीजके केयर नहि करै छी, हमरा कोन फर्क पड़ैए, हमर लाइफ अहिना छै, हमर लाइफ हम बुझबै, हमर तरीका, हमर जिंदगी। ओ सब बाजि कऽ अहाँ अपना आपके खाली दिलासा दै छियै, अपना आपके खाली अहाँ रोकै छियै आओर अपना आपके चेंज करैके, अपना मूडके चेंज करैके कोशिश करै छियै। लेकिन हमर कहनाम ई अछि जे समय जे आइके दौर चलि रहल छै ओ कहि रहल अछि अहाँके अपडेट होइके लेल, अहाँके आइके जे डिमांड छै ओहिके अकॉर्डिंग अहाँके बनैके लेल कहि रहल अछि। किया? कियाकि जे भी अहाँ कोनो प्रोफेशनमे जेबै या अहाँ अपन लाइफ जीबै या काल्हि भेने अहाँके विवाह भऽ सकैए या कोनो भी चुनौती अहाँके जीवनमे आबि सकैए, तऽ ओतऽ ओहि चीजके जरूरत हेतै। ठीक छै? तऽ ओहि हिसाबसँ अहाँ अपना आपके चेंज करू। ठीक छै? लेकिन एहि तीन चीजके ध्यान जरूर रखबै, समय, स्थान, परिस्थिति। तऽ ठीक छै, हम एहि संग अंत करै छियै वीडियोके। आशा करै छी अहाँ सबके नीक लागल हैत और जे भी अपन राय, विचार, सुझाव या कमी बुझायल हैत जरूर कमेंट के माध्यम से हमरा लिखब। जय मिथिला, जय मैथिली।